अपने पत्थर पर ओतेक ध्यान नहि दै छियै, जोर नहि दै छियै। नहि, व्यक्ति के कन्वीनियंस के हिसाब से। ओकरा कोन चीज के आवश्यकता हाँ छै। हाँ एगो बिजनेस टाइकून छथिन, हुनकर कहनाम है कि गुरुजी I can't flow, हमरा ई सब फॉलो नहि भऽ सके, हम पूजा पाठ नहि कऽ सकै छी दैनिक दिनमे, बिजी शेड्यूल है हमर, हम 7 बजे उठै छी, चाय पियै छी, फेर दैनिक दिनचर्या कार्यमे लागि गेली। तऽ हुनका लेल विकल्प एके मात्र है जे दोसर आदमी पूजा कऽ दै। हाँ, दोसर व्यक्ति हुनकर पूजा कऽ देथिन, लेकिन दोसरो व्यक्ति से बेसी तऽ ओ सब जोर दै छथिन कथी, बहुत व्यक्ति तऽ जबरदस्ती कहै छथिन कि गुरुजी स्टोन रिकमेंड कऽ देल जाओ। हाँ, फायदा भेल है, फायदा भेल है तऽ ओकर लेकिन एगो टाइम पीरियड है ने, एक्सपायरी डेट सब चीजके है। तऽ कोनो स्टोन है अपनेके नियरली 10 ईयर के लेल कारगत है, कोनो स्टोन अपनेके 5 इयर्स के लेल है। तऽ ओकर मंत्र के संख्या पर आधार पर आ कोन चीज के लेल ओकरा तैयार कयल गेल है ओहि तरीका से। क्रैक आ गेलै तो खराब हो जेतै। अब कोनो व्यक्ति के काम है माइंस में, कोयला के खदान में उनकर कार्य है आ ओ कहै छथिन कि जबरदस्ती हमरा स्टोन चाही, तो डेली अपन स्टोन के तोड़ देते, कारण उनकर काम है तोड़ फोड़ वाला। तो उनका लिए स्टोन बढ़िया विकल्प नहीं, उनका लिए बढ़िया विकल्प कथी है? कुछ दान। दान, दान के अर्थ की हो गेलै? ओहि ग्रह के जे वस्तु है, फॉर एग्जाम्पल शनि के है तो शनि के लिए काला तिल के दान। तिल के दान करू कालिका कपड़ा में ने या ब्लू कपड़ा में। हाँ, ओकर दूगो कलर है, ब्लैक एंड ब्लू उनकर सिग्निफिकेंट कलर है। तऽ ओ आधार से भेलै। तऽ एज ए गुड एस्ट्रोलॉजर अपने के इहो ध्यान रखे पड़ते कि अगिलका व्यक्ति के कन्वीनियंस की है, ओहि आधार पर उनकर सलाह।